घर में सारा सामान सब छिटल है, ट्रंक खुलले हौ। अच्छा। बाप रे बाप रे, कथी करै छी? जै पंख लऽ यहाँ उड़ै छलियै ने से पंखे कटा गेल हते। बेसी आब गुमान नहि करू, बुझलियै? आ गर्मी कनि कमे कऽ के राखब बुझि मम्मी। गेलियै, बुझि गेलियै। ओकरा देखल केना होतै, देखल केना होतै? हम तेहन जगह छलियै देने, वो तऽ वो हमर बाबुओ होतै तऽ बाबू के नहि भेटतै। तऽ कोई बात नहीं, नहीं विश्वास हो तो अपने जाके देख ले, चेक कर ले। हाँ। आठ हो कि नहीं? पेटिया हेरा। होतै। एहि बेर के 52 बीघा में जे खेत ने धान कयने है, सब धान अपना सबके। हे ढाई ले लो, मतार के गुमान तो आप गेलो, लेकिन तोरा की हो तो मोटकी आब कह। अभी तो कहै छियौ चलि जो अपना ससुरा। हमर माय जाए जिंदा है तबे हमरा अरे बाबू रे बाबू। तऽ माय जरा भीख मंगी आब। बर्बाद भऽ गेली हम, आब हम नहि जीबौ। ढिमकी के ढिमकी गए, 52 बीघा आब कतऽ चलि गेल गे? ढिमकी गे ढिमकी, नकल करै छै, नकल करै छै। अरबा कोठी फुटतौ, लखवा धरतौ, हमर पेटी के छुबा वाला है। हमरा 5 लाख रुपया चलो ओहिमे हमर ला। निवेदन कर, निवेदन कर जो जल्दी से। पर निवेदन कर। देखी ना कते मूर्ख आदमी, 52 बीघा के पेपर हाथ से चलि गेलै आ 5 लाख बंद गेलै। बाप रे बा, सुनै जा जो है। हाँ। सब गोरा के कहै छियौ। कह ना। हमरा प्रेशर हाई भेल जाइए, हमरा विश्वास नहीं होइए अखनी तक हाँ जे पेपर तोरा सब लग में हो। आर हमरा एक बेर देखा दे जे हम मरि जाए। हे अंशु, देरी कोन बात के? पेपर लाबि दियौ, देखा दियौ, बुढ़िया चट्टे मरि जेतै। अब भोज भात करबै, एकरे काटि देबै, बना देबै। कनिया मुँह कथी तक इच्छा, जाके पेपर लग जाबऽ ना। सेहे तऽ अंतिम बेर देखा देबै, की पता मरला के बाद आत्मा के शांति तऽ मिल जेतै मम्मी जी के। हाँ हाँ कनिया, चल। तू साचो के मर जेबही? चुप ना, कैला बेकार में हमरा हेडेक दिल्ली अबै छै। आज तऽ जा ना, तऽ झूठो फूसा के बजै छै ना, खरा छै या। हाँ, हम तऽ कहै छी दाँती नहि लागि जाकू, रुकू। लके आओ ना। My my, आज की पार्टी हमके तरफ से, आज के पार्टी हमारी तरफ से। अहै, बजर खसे बौ अपने तरफ से। कोई बात टुनकी फुटेबौ अपने तरफ से। हंसते लकवा हंसते फुटेबौ अपना बेटी के तरफ कोई से। बात नहीं। पाइ गई। आँय? झगड़ा नहीं करना, वहाँ वो अपन माउस नहीं खाई देता। ए भगवान, हमरा कुछो पड़ल, एकरा कुछो पड़ल। बुढ़िया, आब तोहर लाठी के गुमान गेलौ। बौआ रो बौआ, बौआ रो बौआ, प्राण बचाबो। जते गरियलियै ने से सब अहीं पर पड़ल। मम्मी जी, कनिका दिल पर हाथ धऽ लू, बुझली? हम हो। हाँ, धाले धाले धाले। कैला तऽ देखला के बाद सह सकब कि नहीं? की रहली? केना के लका भागो ना, लका भाग। कथी से लके? रिजाइव तऽ देबो अभी तक अकेले छियै, देखै छी पूरा खानदान छियै बैसल। बड़े होशियारी करै छी दुनू मतारी बेटी मिल कऽ ने। जो रे कर फुटा, रे कर फुटा घर चुनिया, रे तोरा निक नहीं होतो रे घर चुनिया, रे तोरा बाजार गिरता रे घर चुनिया, रे घर चुन्नी, रे तोरा पेटने बाजार गिरता रे या केना का घर चुनिया। रे सुनबे ए सभा तेरे लो धंधा। हाँ बाबा। हमर दारू। कथी हो रा, कथी है तो हमरा बेइज्जती कर भला ये बिलटा देले हमरा बाबर जी का हाथ सब हाथ भागल हमरा रे घर चुनी रे सनिक जहर इनका दऽ दीते, खुशी खुशी खा लीती अभी बेइज्जती साहस निमन। रे घर चुनी रे, तो ई की केले रे? रे तो भाई रे तो कसाई छै से कहै छियौ। हाँ मामा, तू मामा नहीं पैजामा छा। पैजामा ने कंस कहे, कंस मामा हो। हाँ मामा, तू पैजामा नहीं कंस छा। अच्छा कंस हो, लेकिन हमरा सबके लागे तऽ भगवान है। हाँ। ओकरे बदौलत आइ हम सब। ये क्या बात कहि रे छिया, हम तऽ मरबे करबो, तोरो जिंदा नहीं छोड़। चुप्पे चापे तोरा कहि दे, हमरा नजर से दूर भऽ जो। हम बुझो हमर भाई मरि गेल, मरि गेल। कते भाई भाई करै छै, हमरा हाथ से 52 बीघा चलि गेल। दीदी, आब कहू मन केहन करैया? आब टुकुर टुकुर सब लोक तकैया, आब कहू मन केहन करैया? देखा बेसी गर्मी नहीं करैया, सब गोरा के गोर लगै छी। हाँ। मम्मी हमर जी। भाई बदमाशी केलकै। हाँ। हम छलु तोरे सबला रखने ई संपत्ति। हाँ। सब गोरा के नाम पर 5-5 बीघा का लिख देबो। हाँ। 4 गोरा छे। हाँ। बुझबे 20 बीघा में चलि गेल। हाँ। लेकिन हमरो बुढ़ारी के सहारा रह दे। My आ हम सब की सोचै छियौ, तू तऽ आब बूढ़ पुरान भेले, धन संपत्ति लए कथी करबे, पैसा दै छियौ गाड़ी भाड़ा, चल जो धाम पर। हाँ। My गई तू मामा के केना गोर लगै छी? तोरा गोर लगै छौ तोरा। घर से बेघर करऽ पर लागल हौ साहब, तो हमरा 2.5 लोलो बना कऽ धऽ देबे। दीदी धन्य ठीक कहै छौ। हाँ। चल धाम पर तू की करी है, धुआ मांग मांग के लै है, बुझले? लोग सबसे मांग मांग के लै है आ हमरा दिहे, हम धरबै आ साँझ साँझ के दारू भाई पीबै। वाह। लाइटर है, लाइटर होला ना मोछ में लगा दै छै फर्र दबर, सरदुआ मोछ में लगा कऽ झरका कऽ मारि देबो हम तोरा। तो हमरा के दशा बना कऽ धऽ देले। दुनू भाई हमरा बहिन। कतौ के रे छोड़ि देले। अरे ए करैया देख तोरा मामा के जोड़ी मिले हो, आ जत्ता जेबे भीख मांगला ना ओ त मौसियो के धर ले, तब बढ़िया रहतौ। अरे छोट के खिरिया के मोट नंगरी तो एखन बात बात न 1.25 किलो के। दीदी अहाँ के कुत्ता जका भोकबबी छला नै, आइ दिन आइल ही अहाँ के, अहूँ ओकरा और के भोकबाउ। ओय my गई ढाई लो हमरा जे केना कुत्ता जका भोकबै छली, आ भोक तू भोक। वाउ वाउ नीक से पूरा आवाज आवा चाही कुत्ता जका, कुत्ता जका। वाउ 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 वाउ। हाय, निमन से बाज ना। You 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 you. की करू कुछ नहीं फुराइया, आब हम एकरा सबके रोइको नहीं सकै छी, कते बेइज्जती करत आब। पढ़े ने बांटने रह देले रे अर्जुनिया। ए बुढ़िया, आ तू कथी भदबरिया बकरी नहीं त बनल छै, आँय? बिलाई नहीं त बज तू। हमरा नहीं होइया, हमने बचबे। नहीं होइया? हमने बचबे। ई डंडा- साउसिया, साउसिया। साउस, मोय बजबै कि नहीं? बचबे, बचबे। ई लाठी देखै छियै, मुँह में देब नहीं त अपने आवाज निकलत सब रंग के। नीक से। आगे माई तू हमरा ये ना बिलाई जका बाजे के कहाँ सिखैली? ऊ केला नहीं सिखैली, उहो सिखा देती। आ केना बजै दीदी, केना बजै है? तेना बिलाई के बच्चा नहीं रही हरा गेल, तेना बाउ बाउ। केना बुढ़िया? एगो पेपर के लऽ कऽ तो सब हमरा बिलाई बना देले, अपन जन्मला हमरा बेइज्जती करैया, एको रत्ती लाज नहीं लगै तोरा सबके। अहाँ जे घर के पुतहु के कुत्ता बनैने छलियै तभी त ई सोचलियै या? आँय? हम सोचलियै जाय दावन देने छलियै ताहि दुनू गोरा निमन से छला, कोन सास ने दावन दैयै? सब ई कुत्ता के चलते भेलैया। ई हमर भाई नहीं, यार भाई के भोला बाबा उठा नहीं ले। तू ई बात कैला बिसरि गेली कि समय घूमे है, समय नची है, सब कुत्ता के दिन अभी, हम सब तो आदमी छी। एगो बात कहता बेटा, 52 बीघा लऽ कऽ बैठल छलियै हुआ, ओहिमे से एको धूर बेचलियै हम, एको गो बिरेलियौ तोरा सबके। तोरा की बुझाय हम सब बेच के चलि जेबै बाहर? नहीं, हमरा जमने बात पता भऽ गेल, ई बुढ़ौरा एलौ हगना, ओ तोरा भेजलकौ एते राज रजऽ के लागी, यारो कोई नहीं। माय अहाँ के पता हवे नहीं दुनिया गोल है, काल्हि अहाँ के पारी छल, आइ हमरा सबके पाली। तो ओहि दिन तो हम मजाक में तोरा मारि खेने रहते हंसा गेल। आब कहू मम्मी जी, गर्मी जब चढ़ के जब ठंडाई त केहन महसूस होइए? बड़ी आनंद, बड़ चिकन। गे my, तू तो हमरा सब कहियो बेटा मानबे नहीं कैलही, 52 बीघा के घमंड में हमरा सब कुत्ता बना के रखने छले। भैया कथी बतियाई छी एहन घमंडी आदमी सबसे? चलू खांसी काटी छी। चलो चलो चलो, आज बाय बाय। चल चलू बाय बाय। बाय बाय मामाजी। हम बतियाओ। निकल तो हमरा घर से निकल, हमरा घर से निकल, हमरा घर से निकल। निकल हो ना, कथी मुँह ताकी छा? गे बेटी, गे बेटी के जाय दे, अपने भीख मंगा भीख मांगते आले तैना हालत बना देलकौ गे। एको बाजी नहीं सोचल के दीदी के जिंदगी बर्बाद भ जायत। नहीं काना, अब चलि गेलू बाबन बीघा, आब थोड़बे जेतौ। दीदी दाइ हम जाइ छियौ, एगो दारू भाइ दऽ दे एक बोतल, जाइ छियौ। दादा ही बेटी, दादा ही, दादा ही, दादा ही, जो ना खाइ नहीं छे, खाइ नहीं छे, खाइ नहीं छे। मारना मारना, हम मरेंगे तो मरेंगे, लेकिन ये शान रुतबा छोड़ेंगे नहीं, छोड़ेंगे नहीं। अब या अब हम केकरा देखबै गै दैया? भोर साँझ का पेपर देख देख का मन हमा के भरे चलिया आ देखे चलिया बाबन बिगा हईली खतवे देख का पेटवा आ भरे चलिया रे भाई बनमा भाई।